नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी एखन साहित्य अकादमी दिल्ली से। मैथिली लिटरेचर फेस्टिवल में बहुत रास लोक से हमसब बातचीत केलहुँ हेँ, मुदा एखन एकटा एहन दुलरी बेटी हमरा सभक संग छथि जिनका कम से कम हम फाइटर कहै छियनि, मिथिलाक असली फाइटर, मतलब ओहन बेटी जे एकटा फाइटरके रूपमे अपना आपके विभिन्न विधामे जे छै से स्थापित केली है। आओर ओहि बेटीके जतबे हिन्दीमे लोक जनै छनि, हमरा लगैए जतेक मैथिलीमे जनै छनि ओतबे ओहिसँ कई गुना बेसी जे छै से हुनकर दोसर संसारमे सेहो जे छै से जनैत छनि। आओर जखन हिनका ओहि रूपेँ देखै छियनि जे हमरा ओहिठुनका कोनो बेटी कोनो दोसर जगहपर जाकऽ हमरा सभक रिप्रेजेन्टेशन जे छै से दमदार रूपेँ दै छथिन तऽ बड़ा गौरवान्वित होइ छी। आओर निश्चित रूपसँ ई गौरवके क्षण बुझै छियै हम जे हिनका सङ्गे बातचीत करबाक, हिनका सङ्गे ठाढ़ होबाक हमरा जे छै से अवसर भेट रहल अइ। मिथिलाके एकटा निस्सन सन बेटी, एकटा सक्कत बेटी, मजबूत बेटी विभा रानी एखन हमरा सङ्गे छथि। बहुत बहुत स्वागत, अभिनंदन, स्वागत करै छी मिथिला मिररमे। सबके प्रणाम हमर, धन्यवाद। विभा रानीके अगर हम परिचय जानऽ चाहबनि तऽ की परिचय हुनकर छनि? सब अहाँ तऽ कहिए देलहुँ जे हम मिथिलाके बेटी छी, तऽ सबसँ पहिने सबसँ पैघ परिचय तऽ इएह छै। हँ, अहाँ ई जानऽ चाहै छी जे हमर कर्म क्षेत्र की की अइ, तऽ हम से हम अहाँके कहि सकै छी जे हम मुख्य रूपसँ हमर कार्यस्थल चारि क्षेत्र अइ, लिटरेचर, साहित्य, हिन्दी आ मैथिली दुनूमे, जकरामे हम कथा लिखै छी, नाटक लिखै छी, कविता हम बहुत एक हम लिखै छी, हिन्दीमे कविता लिखै छी, मुदा एक बहुत एक खास उद्देश्यसँ लिखै छी जकरा बारेमे हम आगाँ बतायब अहाँके। लिटरेचरके बाद जे छै से हम थिएटर करै छी, नाटक लिखै छी आ नाटक रङ्गमञ्च करै छी आ खास तौरसँ ओकरामे जे छै से एकल नाटक हम करै छी, करबाबै छी, एकल नाटकके ट्रेनिंग दै छी। तकरा बाद जे छै से फिल्म करै छी, फिल्ममे एक्टिंगके काज करै छी। एखन हमर एकटा फिल्म सेहो रिलीज भेल अइ, लाल कप्तान। आ तकरा बाद जे छै से मिथिलाके फोक एंड फूड कल्चर, जे मिथिलाके फोक एंड फूड कल्चर जे छै तकरा पर हम स्टेज परफॉर्मेंस करै छी अंडर the title of नमक, नमक स्वाद गाने और खाने का। तऽ ई चारिटा हमर कार्यक्षेत्र अइ, साहित्य, रङ्गमञ्च, film and folk and food culture of Mithila. शुरुआतमे जखन हमसभ ऑफ the record बात करै छलहुँ हेँ तऽ हिनका एकटा चीज कहलियनि जे राम पर फैसला एलैए, आइ पूरा दुनिया जय जयकार भऽ रहल छै, बहुत लोक जे छै से उत्सव मना रहल छथि, मुदा जँ सीता नहि तऽ राम कतऽ, आ जँ सीता नहि तऽ मैथिल कतऽ, हमरा सभक कोनो वजूद नहि। मुदा एक दिस रामक उत्सव तऽ मनै छै, मुदा जे सीता छथि आखिर ओ कहिया तक अत्याचार झेलैत रहती? सीता जे छै से किया नहि एकटा वॉरियरके रूपमे बनि कऽ, मतलब ओहि तमाम जंजीरके तोड़ैत विद्रोह करैत किया नहि बाहर निकलि कऽ आबि रहल छथिन? मिथिला अथवा हिन्दुस्तानके कोनो सीतामे एतेक ताकत छै जे ओ अपन सभटा बेड़ी तोड़ि कऽ ओ बाहर आबि सकय। जतऽ जतऽ ओ नहि आबि सकै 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 छथि अथवा नहि सकि रहल छथि, ओकर दू तीन टा जे छै से बहुत सामाजिक ओकर कारण छै। किएक तऽ मिथिलाके बेटी अथवा हिन्दुस्तानके बेटीके एकटा पारिवारिक पृष्ठभूमि होइ छै, सामाजिक पृष्ठभूमि देल जाइ छै, होइ नहि छै, होइ तऽ सबके छै, ओकरा देल जाइ छै। ओहि देलाके बीचमे स्थिति एहन छै कि ओकरा लागै छै कि हम यदि एतेक हम विद्रोह कऽ के हम आगाँ आयब तऽ हमरा हमर जे अपन उत्तरदायित्व अइ, हमर घर, हमर परिवार, ओ हमरे छै, हमर हमर बच्चा हमर अइ, हम बाजारसँ कीन कऽ नहि आनलहुँ हँ, तऽ हमर ओकरा देखऽके, कियाकि सभटा दायित्व जे छै से मिथिलाके बे सीतापर देल जाइ छै। हम मिथिला नहि कहब, हम तऽ सीता खाली कहब, सीतापर देल जाइ छै। आ राम तऽ जे छै से सब सभटा राम जे छै, अहूँ ओहिमे एकटा राम छी, तऽ सभटा राम जे छै से ओ सभटा दायित्व दऽ के निकलि जाइ छथि, या कहैत कि मैं राम बन सकूँ या ना बन सकूँ, तुम सीता बनी रहना, तुम सीता बन के रहना। तऽ सीता बन के रहना के जे काढ़ा पियायल जाइ छै सभटा सीताके, तऽ ओ धीरे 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 जे छै एकटा सोशल कंडीशनिंग ओकर होबैत रहै छै, आ सोशल कंडीशनिंगमे ओ मानि लै छै जे हमर इएह नियति छै। मुदा तकरा बादो जे छै जिनका धारा तोड़ि कऽ आगाँ बढ़यके होइ छै, जे कोशी जे छै से कोशीके अपना अपन धारा बदलयके होइ छै, तऽ तहिया कोशी कहियो नहि मानै छै। ओ ओ परिणति कहिया होइ छै? जहन चीज अति भऽ जाइ छै। स्त्रीमे सहनशीलता कने बेसी होइ छै, पुरुषसँ बेसी बेसी होइ छै, तऽ ओ अपनाके एडजस्ट, अपनाके कॉम्प्रोमाइज कहू, एडजस्ट कहू, जे कहू, करैत रहै छै। जहिया ओकरा लागै छै कि नहि, हम अब नहि कऽ सकै छी, तऽ ओ बाहर निकलै छथि। आ हमर इतिहासमे हमर परम्परा, अहाँ देखियौ, अहाँ सीता कहै छी, हम सीतासँ बेसी पैघ जे छै हम भारती मिश्रके मानै छियै, हम भामतीके मानै छियै। हम आइके यदि हम आधुनिक साहित्यमे हम आबी तऽ हम लिली रेके मानै छी। लिली रे जे लेखनके धारा तोड़लखिन हेँ आ जतेक धारामे, जतेक विविधतामे लिखलखिन हेँ, हम उषा किरण खानके मानै छियै। हम यदि हम अब आबिके आजुक लोक सबके यदि हम मानी तऽ कामिनीके हम मानै छी, हम शारदा झाके मानै छी। तऽ एहन एहन लोक जे अपन फ्रेममे रहियोके अपनाके फ्रेमसँ बाहर निकाललखिन हेँ, तऽ ओ बाहर निकालऽके आवश्यकता जहिया जे सीताके लागतै, ओ सीता निकलि जेतै, अहाँ ओकरा नहि रोकि सकबै। बहुत सुन्दर बात, बहुत बहुत बढ़िआँ चीज कहलनि हेँ। चूँकि जे पारिवारिक आ सामाजिक जे संरचना छै, प्रायः ओ लगैए गाँव अलग भऽ जाइ छै, टोल अलग भऽ जाइ, जिला अलग भऽ जाइ, लेकिन मिथिलामे कमोबेश एके रङ्ग छै। तऽ जहिया अहाँ निकलल हेबै विभिन्न विधामे अपना आपके स्थापित करबाक लेल, समय अनुकूल रहै जे अहाँ स्वयंके ओहिठामसँ निकलि कऽ विभा रानीके रूपमे प्रतिस्थापित कऽ पबितियै या करबाक सोचलियै? केहन समय छलै संस्मरण? कोनो लड़कीके, आ खास करके हमसभ कहै छी सीता आ भामती आ भारतीके देशवाली सीता सबके, मुदा अहाँ सब जे सब राम सब जब सब छी आ जतेक जनक सब छी, कहियो अहाँ सब ओतेक पाँखि ओकरा देलियै कि जो तोँ उड़ि जो? तऽ से चाहे ओ हमर समय हुए कि आजुक समय हुए, समय कहियो स्त्रीके अनुरूप नहि रहलैए। स्त्रीके अपना अनुरूप बनाबऽ पड़ै छै आ ओकरा लेल ओकरा जे छै से संघर्ष ओकर जे छै से दुगुना चौगुना कए गुना जे छै से ओकर संघर्ष बढ़ि जाइ छै। हमरो समयमे संघर्ष वएह ओहिना छल। हमर सबके हमर समयमे तऽ आओर संघर्ष छल, आओर बेसी छल। हमही अपना एतेक संघर्ष केलहुँ। हम जहन रेडियोमे काज करऽ लगलहुँ, तकरा बाद बहुत लोक हमरा लग अयला जे हम नाटक करऽ चाहै छी, अहाँ आबि जाउ स्टेजपर। हमरा नहि इजाजत भेटल। हम अपना समयमे हम एयर होस्टेस बनऽके चाहलहुँ तऽ हमरा सब कहलक मुँह देखने। तऽ एतेक हमर ई जे सब सोशल कंडीशनिंगके गप हम जे करै छी ने, तऽ सोशल कंडीशनिंगके है स्त्रीके तऽ बड़ चिक्कन चुनमुन जे कहै छै ने सीता सन, केओ नहि देखने छै सीता। सीता केहन छथि? ओ साँवर छली कि गोर छली कि नकचपटी छली कि दँतुली छली? मुदा हम एकटा कल्पना, राजा रवि वर्मा वाला कल्पना जे छै से हम कऽ लेने छी कि सीता एहन होइ छै, तऽ तहिना जे छै से हमरा सीता एहन चाही। सीता जे छै से हमर गामके एकटा जे छै से झाड़ू लगाबऽ वाली जे लड़की छै सेहो सीता छै, आ एकटा कोनो जे छै से बहुत पैघ एलिट क्लासमे बैसल कोनो लड़की छै तऽ ओहो सीता छै। सीता सब छै, मुदा समस्या ई छै जे सीताके अहाँ कतेक बाहर आनऽ दै छियै, आ यदि अहाँ नहि आनऽ देबै तऽ हम फेर वएह कहै छी जे जे सीता जकरा लागै छै जे हम अपन हम कोसी बनि जायब तऽ कोसी बनिए जेतै। तऽ हमहूँ वएह कोसी छलहुँ हेँ जे हम सीता बनऽके प्रयास नहि केलहुँ कि सीताके से हमर हमर सबसँ पैघ विरोध अछि, सब किछु रहलाके बादो कि सीता मौन रहिकऽ जे छै से हमर सबके जीभ काटिके चलि गेली। बहुत सुन्दर बात जे सीता ता जते काल तक सीता मौन रहती तते काल तक जे छै से समाजके अत्याचार करबाक बेर बेर जे छै से अवसर भेटैत रहतै। वर्तमानमे मैथिलानी सब आब टुकटुकाए लगली है, कारण जे सोशल मीडियाके जे प्रेजेंस छै या मीडियाके जे यथासम्भव जाहि रूपे हमरा सब काज कऽ रहल छी ताहि अनुरूपे जेना जतऽ जाहि हिसाबसँ पहुँच पाबि रहल छी, तऽ खास कऽ सोशल मीडियाके प्रेजेंस भेलाके बाद लोकसब निकलऽ लगलथि हँ। बहुत रास निस्सन काज सेहो भऽ रहल छै, ठोसगर पकठोस काज सेहो भऽ रहल छै। तऽ ओहिमे मैथिलानीके रचनाशीलताके जे जे नवका तूर छै तकरा कोन दृष्टिए देख रहल छियै? देखियौ, ओकरामे एखनो फेर हम कहब, हम 2 साल पहिने हम गुवाहाटी गेल छलहुँ तऽ ओहिठाम किछु मैथिल सबसँ गप भऽ रहल छल, तऽ सब हमरा वएह कहलनि जे या हमरासँ जे सवाल अहाँ पुछलहुँ कि अहाँ कोना निकलि कऽ आबि गेलहुँ। हम कहलियै कि देखियौ, हमसब फिल्ममे अथवा टी वी मे अथवा नाटकमे अहाँ सन महिला अथवा लड़की सब किया नहि छै? तऽ हम वएह कहलियै कि देखियौ, अहाँ सब टी वी देखै छी, सिनेमा देखै छी, अहाँसभ कहै छी जे हँ प्रियंका चोपड़ा बड्ड नीक लागै छथि, हेमा मालिनी बड्ड नीक लागै छथि, मुदा अहाँसभ कहै छी कि प्रियंका चोपड़ा आ हेमा मालिनी अथवा दीपिका पादुकोण होयत होत तऽ मुदा हमरा अपना घरसँ नहि होयत। तऽ जाधरि ई मान्यता अहाँ नहि देबै ताधरि जे छै से लड़कीसभ, स्त्रीसभ कोना आगाँ निकलतै? ओ सोशल मीडियापर आबि रहल छथिन, कऽ रहल छथिन, बहुत रास जे छै से बहुत आधुनिक तरीकासँ आओर आधुनिक सोचसँ काज कऽ रहल छथिन। हम जेना हम एकटा हम नामके उल्लेख लेब करब, कंचन कंठ छथि, बम्बइमे रहै छथि आ बहुत प्रोग्रेसिव छथि। देखबै तऽ अहाँके लागत जे एकदम पारम्परिक मिथिलाके नारी छथि, मुदा वैचारिक रूपसँ ओ एतेक उन्नत छथि। हमरा मैथिल ललना जे छै अथवा स्त्री जे छथि मैथिलानी, हमरा ओहि स्तरके वैचारिक स्तर पर हमरा आधुनिक चाहे अहाँ चाहे जेहन अहाँ रहू बसू, ओकरासँ कोनो मतलब जे गेटअप ओकरासँ कोनो फर्क नहि पड़ै छै, अहाँ वैचारिक स्तर पर केहन छी। जेना विभा कुमारी छथि, अखन डॉक्टर विभा कुमारी बहुत मने हुनकासँ जहन हम गप करै छी तहन हमरा लागैए कि हँ हमर पूरा देहके जे छै से बन्धन जे गाँठ जे छै से खुजऽ लागै छै। जेना हम शारदासँ जहियो कहियो हम गप करै छी अथवा आओर ओहि हिसाबसँ जतेक एकटा अपर्णा झा छथि जे फेसबुकपर बहुत रास हमर दोस्त सब सब छथिन। हम एकटा बड़ी बिन्दी ग्रुप हम फेसबुकपर चलबै छी जाहिमे हमर उद्देश्य अइ जे हमसब स्त्रीके लऽ के जतेक समस्या छै, जे जे सामाजिक घरेलू समस्या छै, ओकरापर हमसब चर्च करी। हम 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 वैधव्यपर चर्चा करै छी, हम पीरियड्सपर चर्चा करै छी, हम जे छै से कंसीव करऽके ओकरापर हम चर्चा करै छी। बहुत रास जे छै सोशल टैबूज जे छै ओकरापर हम चर्चा करै छी, जाहिसँ टैबूजके तोड़िकऽ आ अहाँ आगाँ बढ़ी। ओ टैबूज तोड़नाइ जरूरी छै, लेकिन एखन भ्रम की भऽ रहल छै जे हम टैबू तोड़ऽके कोशिशमे हमरा लागै छै जे हमर जे अपन परम्परा अइ, हमर जे संस्कार अइ, हमर संस्कृति छै, ओकरा हम छोड़ि देलहुँ तऽ हम मॉडर्न बनि गेलहुँ। हम सामचक नहि गेलहुँ तऽ हम मॉडर्न बनि गेलहुँ। हम डहकन नहि गेलहुँ तऽ हम मॉडर्न बनि गेलहुँ। हमरा एकरा पर आपत्ति अइ। हमने कहा अहाँ डहकन गाउ आ तकरा बाद जे अहाँ बिकनी पहिर कऽ डहकन गायब, हमरा ओहो नीक लागत। ओहो नीक लागत। बहुत सुन्दर बात, बहुत बहुत जबरदस्त बात जे चीज अहाँ कहलहुँ हँ जे बड़ी बिन्दीवला, हम ओम्हरे अबै अबैवला छलहुँ हँ, लेकिन चूँकि अहाँ अपने जिक्र कऽ देलियै, बहुत रास लोक जे छै से अहाँके रोल मॉडल मानैए। एकटा लड़ाइ जे छै से अहाँ स्वयंसँ लड़लहुँ हँ, तऽ आखिर कोन तरहक ओ समय छलै आओर केना जे छै से हम स्वयं ओहन स्थितिसँ गुजरलहुँ हेँ, लेकिन अहाँ केना जे छै से ओहि ओहि इंसानके कोन हिसाबसँ जे छै से एकटा माइंड ओकर चेंज करऽ चाहबै जे आदमी जहन खसै छै तऽ खसि कऽ केना उठल जाय? देखियौ, दूटा रास्ता छै। जेना हमसभ बहुत सरल भाषामे कहै छियै जे अहाँ यदि गलतीसँ एहिठामसँ मानि लिअ जे अहाँके जाइके अइ पटपरगञ्ज आ अहाँ बस पकड़ि लेलहुँ विकासपुरीके, तऽ अहाँ की करब? विकासपुरी जायब कि अहाँ बस बदलि कऽ पटपरगञ्जके लेब? तहिना अहाँ यदि खसि गेलहुँ तऽ कि ओहिठाम खसल रहब कि ओम्हरसँ जे लोग आबै तऽ ओ अहाँके ऊपरसँ चढ़ि कऽ गाड़ी अहाँके ऊपरसँ चढ़ि कऽ, कि अहाँ ओकरासँ निकलि कऽ ठाढ़ होके अपन जे देह झाड़ि कऽ आगाँ बढ़ब? इएह छै स्थिति आ ई स्थिति छै। अहाँ हमर अपन गप करै छी तऽ हम इएह स्थितिमे छलहुँ। मने जे कहै छै जे स्मॉल टाउन गर्ल, आओर स्मॉल टाउन गर्लके समस्या बहुत रास होइ छै आ हमरा सबके समयमे सेहो बहुत रास छल। देखियौ, हम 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 जे एन यू जायके चाहलहुँ, हमर सामान रिक्शापर चढ़ल आ उतारि देल गेल जे अहाँ नहि जा सकै छी। हँ, मधुबनीके रहल लड़की जे छै से दिल्लीमे कोना एडजस्ट करतै? तऽ ई छलै, ई स्थिति छलै। हम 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 डांसर बनऽ चाहलहुँ, हमरा नहि बनऽ देल गेल। हम सिंगर बनऽ चाहलहुँ, नहि बनऽ देल गेल। मुदा आब ओकरामे छै कि आब याद या तऽ ओकरामे जे छै से अहाँ समझौता कऽ के अहाँ बैसि जाउ, तहन तऽ अहाँ रोटी पाथैत रहू, भात पोसबैत रहू आ चलैत रहू। हम ओहिमे से रास्ता निकाललहुँ, जकरा कहै छै ने जिद। हम बड्ड जिद्दी छलहुँ शुरुएसँ। मोनमे जे ठानि लै छलहुँ से ठानि लै छलहुँ। तऽ हम कहलहुँ कि ठीक छै, हम जे एन यू नहि जायब तऽ हम ललित नारायण मिथिला यूनिवर्सिटीएमे पढ़ब, मुदा पढ़ब हम। हमरा अहाँ ई नहि करऽ देब, हमरा ठीक छै, अहाँ स्टेज नहि करऽ देब, नाटक नहि करऽ देब, तऽ ठीक छै, हम रेडियोमे काज करब। हमरा अहाँ दोसर काज गीत सङ्गीत नहि सीखऽ देब तऽ ठीक छै, हम लेखनके काज करब। किछु ने किछु तऽ हम अपन रास्ता हम अपनाके जकरा छै ने जे जल जकाँ बनाकऽ हम राखऽके चाहै छलहुँ जे जेम्हरसँ रास्ता भेटै प्रवाहित अपना प्रवाहित हुए आ ओ प्रवाहके ओकर एक असर हुए, ओकर एक सामाजिक आओर सकारात्मक असर हुए। ई नहि जे छै तऽ हम कम्हरो निकलि जाउ आ नालीमे आ गड्ढामे हम चलि जाउ, ओ नहि। ओकर एकटा सार्थक मूव जे छै ओ सार्थ सार्थक मूव हेबाक चाही, ओकर हम ध्यान राखलहुँ। आ जतऽ गेलहुँ प्रयास केलहुँ जे जतऽ हम जा रहल छी अपन अस्तित्व आ सङ्गे सङ्गे हम जतऽसँ निकलि कऽ आबि रहल छी मिथिलासँ, मिथिलाके माटीसँ, ओकर पहचान हम सबके अपना सङ्गे सङ्गे लऽ के चली आ लोकके बताबी जे ई मिथिला छै, ई मैथिली छै, ई भाषा छी, ई एकर संस्कृति छै, ई एकर रीति रिवाज छै आ ई हम छी। ओकरा सङ्गे सङ्गे हम ई हम छी। तऽ हम एट the same time कहियौ, जकरा हम कहै छियै जे at the same time I am an elite also and at the same time I am a very timid girl also of Mithila. बहुत सुन्दर बात, बहुत बढ़िआँ चीज। कविता बहुत रास लिखा रहल छै, मुदा एखनो जे छै से खास कऽ कवयित्री जे मैथिल छथि जे कथा बड्ड जे छै से एखन कथा दिस हमरा लगैए जे महिला बहुत बेसी नहि एली हँ, या जँ लिखितो छथि तऽ बहुत नहि देखा रहल छथि, ई हमरा जेना लगैए। तऽ ओहिमे कोनो चूँकि अहाँ कथा सेहो लिखैत छी तऽ कोनो छोट सन अगर कथा होइ तऽ दू चारि पाँति हम सुनऽ चाहब। कथा तऽ कोनो छोट नहि होइ छै भाव। या ठीक छै, ओहिमे सँ किछु दू चारि एहन मार्मिक किछु चित्रण अगर कऽ सकी तऽ हम सुनऽ चाहब। देखियौ, एखने हमर जखन तखन पत्रिकामे जे छै से एकटा कथा एलैए, पप्पा I need it. पप्पा I need it I जे छै से 3 पीढ़ीके कथा छै, दादी, माय बाप आ बेटी जे पोती, आ हुनका बीचमे के संवाद छै। आ ई संवाद जे छै से periods and napkin, sanitary napkin पर छै। आ तकरामे होइ छै जे दादीके अपन कहब छै जे हम अपना समयमे हमसब एतेक झेललहुँ आ की की नहि इस्तेमाल केलहुँ, मतलब नायलॉन साड़ीसँ लऽ के भाइके जे छै से ओ मोटका पैंटसँ लऽ के सब किछु हम इस्तेमाल केलहुँ, आ आइ जे छै से एतेक सुविधा भऽ गेल छै। तऽ ई सुविधा जे छै से हमहूँ ओकरा जे छै से अनुभव करऽके चाहै छी, आ दादी जे छै से ओकरा अनुभव करऽ लेल ओकरा यूज करै छथिन। तऽ ई एकटा जे छै से कथाके सार छै। आ हमरा लागैए जे हमसब कथा लिखी अथवा कविता लिखी, आ खास करके जो जे फीमेल वॉइस छै, जे फीमेल वॉइस ऑफ मिथिला छै, हुनका ई सब विषय जे हमर अपन समस्या अइ, ई समस्या अहाँ नहि बुझबै, बीइंग ए मेल अहाँ नहि बुझबै, अहाँके समस्या दोसर अइ, भऽ सकै छै ओ हम नहि बुझै छी। अहाँके यदि काज नहि, किएकि हमर एखनो समयमे जे छै से पुरुषके कमेनाइ बड्ड आवश्यक छै, हमर सबके कमेनाइ एकटा ऑर्नामेंट छै। हम कतबो कमा लेबै मुदा हमर पति जे छै, हमर लाइफ पार्टनर जे छै, हुनकर हमरासँ बेसी कमायब जे छै से जरूरी छै। एहन समाजके बन्धन दऽ देल गेल छै। तऽ ओहिमे अहाँके जे प्रेशर अइ, जे पुरुषके प्रेशर छै, से बड्ड मतलब बहुत अलग किस्मके प्रेशर छै। हम समझियो के ओ प्रेशर हम ओतेक नहि समझ सकब जे अहाँ बुझबै। ओहिना जे छै से स्त्री सम्बन्धी जे छै से जे नितान्त स्त्रीके विषय छै, ओकरा जे छै से जे स्त्री समझतै ओ ओ ओ दोसर नहि बुझि सकै छै। तऽ हमरा लागैए जे हमर जे सब लिख रहल छथि, जे मैथिल ललना सब लिख रहल छथि, हुनका ई सब विषय सब जे छै ओ विषय सोचबाक चाही। विडोड छै, डिवोर्स छै, तकरा बाद जे छै से ग्रोइंग एज गर्ल्स छै, ईव टीजिंग छै, तकरा बाद जे छै से पीरियड्स छै, कंसीव छै, कंजुगल रिलेशनशिप छै, ई सब सब जतेक ई सब एहन छै जे अहाँके पूरा व्यक्तित्वके आगाँ बढ़ा सकैए अथवा पंगु कऽ सकैए। ओकरासँ अहाँके अपन जे आउटर लाइफ अइ, जे अहाँ यदि अहाँ पढ़ि रहल छी कि अहाँ काज कऽ रहल छी कि अहाँ बिजनेस कऽ रहल छी कि अहाँ एंटरप्रेनर छी कि अहाँ सर्विस लेडी छी कि अहाँ किछु छी, ओ सब बहुत प्रभावित होइ छै। किएक तऽ ई बहुत भावनात्मक काज होइ छै, आ भावनात्मकता जे छै, भावनात्मकता ओ हृदयसँ सम्बन्धित होइ छै। आ हृदय अहाँके दुखायल रहल तऽ अहाँके चेहरापर कहियो खुशी नहि आयत। अहाँके मस्तिष्क जे छै से काजके स्थलपर तऽ मस्तिष्क काज करै छै ने, तऽ ओ अहाँके नीकसँ रिस्पॉन्ड नहि करत। तऽ तैँ हमरा लागैए जे कविता हुए कि कथा हुए, हमरा सबके अपन अपन विषयपर हम अपन विमेनहुडके डील कऽ ली तऽ वएह एक तऽ बहुत पैघ चीज छै। हमसब लागल छी, एना नहि छै जे लिख नहि रहल छथिन, नीक नहि लिख रहल छथिन, खाली हमरा लागैए कि जे लिख रहल छथिन कने ओकरामे आओर एकटा आओर अपन एकटा विचार, कने विचार मन्थन जे हुए, कि मन्थनके बाद अहाँ बुझै छियै जे हँ जे छै से समुद्र मन्थन भेलै तऽ अमृत निकललै, तऽ ओ अमृत जे छै से निकलतै आ निकलि रहल छै। अन्तमे जे छै से बहुत नमहर जे छै बातचीतके हमसब नहि, कारण छोट रहतै तऽ सारगर्भित कनि बेसी रहतै। हँ बिल्कुल नहि, नमहर नहि भेलैए एखन धरि जी। तऽ एहिमे एक्चुअली छै कि तऽ विभा रानी मंच पर तऽ बड़ा बढ़िआँ लगै छथि। सामाजिक बात कहि रहल छी, खास कऽ जे मेल डोमिनेटेड जे मैथिल समाज छथि, स्वयंके स्थापित कऽ लेलथि हेँ, अपन नाम भऽ गेलनि, तऽ समाजक आइ गौरव छथिन कहल जाइ छै। एक दिस गौरव कहै छी, दोसर दिस ई कह हमसभ ई उपमा दै छियै जे विवाह आइ बहुत बढ़िआँ कऽ रहल छथि हमर, तऽ हमरा सभक पाग ऊँच भऽ रहल अइ। मुदा दोसर दिस इएह समाज विवाहके माथपर पाग नहि देबऽ चाहै छनि। ओ पाग जँ कोनो महिला, कोनो बेटीके माथपर जाइ छै तऽ ओहि तथाकथित जे पुरुषवादी वर्ग छथि हुनकर पाग डगमगाए लगै छनि। ई तऽ पुरुष सोचथिन ने, ओ तऽ पुरुषके समस्या छै। ओकरामे मिथिला विवाह रानी अथवा दोसर स्त्री किया सोचतै? ओकर तऽ काज छै अपन करैत रहैके, आ ओकर ओ अपन काज जे छै से डबल मेहनतसँ करै छै, किएकि तऽ स्त्रीके स्थापित होबाके छै ने। तऽ ओकरा तऽ एहि जे अहीँ कहलहुँ जे पुरुष प्रधान समाजमे, तऽ पुरुष प्रधान समाजमे ओकरा डबल मेहनत करऽके छै। तऽ हमसभ अपन मेहनत कऽ रहल छी। डगमगाइ छै जिनकर पाग डगमगाइ छै, जिनकर डेग डगमगाइ छै, तऽ ओ अपन डेगके चिन्ता, अपन पागके चिन्ता करत। हँ, विभा रानी एज इंडिविजुअल जे अहाँ कहि रहल छी, जे विभा रानीके अहाँ कहै छी जे विभा रानी मिथिलाके पाग ऊँच कऽ देली, मुदा जहन विभा रानी लेल किछु सोचऽके गप होइ छै तहन विभा रानी कतहु माइनस भऽ के कतहु चलि जाइ छथिन। ई बहुत कंसर्न वाला गप छै। आ ई खाली हमरे एकटा हमही विभा रानी नहि छी, एहन एहन विभा रानी बहुत छथि, बहुत छै जे सबटा प्रतिभा सबकिछु रहलाके बादो जे छै की होइ छै हमरा नहि बुझल अइ। हम ओकरा तहमे जाके जाके हमर इच्छो नहि अइ। एकरा पर ध्यान देबाक जे छै से जरूरी छै। अथवा पाग तऽ अहिना डोलैत रहतै, घोघ अहिना तनाइत रहतै। घोघो तानऽमे कोनो दिक्कत नहि छै, पागो पहिरऽमे कोनो दिक्कत नहि छै। जिनका दिक्कत हुए ओ बुझौथ। समय विशेष पर जे छै से हर चीज आवश्यक छै। अहाँ एलहुँ, एतेक रास फरिछायल बातचीत केलहुँ, तकरा लेल बहुत बहुत धन्यवाद अहाँके। बहुत बहुत धन्यवाद आ प्रणाम। आ आगाँ बढ़ैत रहू, अपन ख्याल राखू, किएक तऽ हम सबके हम इएह कहै छी कि हम तहने छी जहन अहाँ छी। तऽ अहाँ अपन ख्याल रखू। नमस्कार, धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। तऽ ई छलथि हेँ विभा रानी, आओर निश्चित रूपसँ जेहने फरिछायल जे छै से हिनकासँ बातचीतके हमरा उम्मीद छल, ततबे जे छै से फरिछायल ई गप अहाँ सब तक रखलनि। उम्मीद करै छी जे जीवनक विभिन्न जे ठाँव छै, जे विभिन्न जगह छै, ताहिपर हिनकर देल जे बात छै, हिनकर जे अनुभव छै, निश्चित रूपसँ अहूँ सबके किछु नव करबाक लेल, किछु ऊर्जावान करबाक लेल, किछु लीकसँ हटि कऽ करबाक लेल जे छै से प्रेरित करत, मार्गदर्शन सेहो करत। सहयोगी राजीव चौधरीके संग हम ललित नारायण झा, मिथिला मिरर, साहित्य अकादमी, दिल्ली।